दिल्ली वाला राजा बीबी हजरत मामा मौसी माई के दोला छियै। जय हो जय हो, अभी छुछे छे। हे। हाँ। आ जयपुर समधी नगर कना महासर के लिए आवे ले जा रहले ये मियाँ झमझम जयपुर के राजा हमर समधी छियै, हम ही एहि दोला के मालिक। आओ। सखी बहिना सब जैन गेले, कना महासर जैन गेले जे हमरे सासू दिल्ली नगर से आयल है। कना महासर बगल में जाके खार भए गेले, सवा हाथ घोघ तैर के बैस गेले आ सखी बहिना सब मामा मौसी माय से चौल मजाक करे लागल। मजाक करई। आहो, मामा आके दिल्ली नगर में कोई मर्द के नाम नहीं रहे। आहो। जात बियादर में अगर नहीं कोई रहे तो लोगो बाभन नहीं रहे। आहो, जय हो जय हो। मामा लाजो नहीं है शरम तोरा भेबो कैलो है। मामा लाजो नहीं शरम तोरा भेबो कैला है। मामा अपने से समझी के है नगरिया एलो है। मामा अपन से समधि के नगरिया अइला है। मामा दिलरी के है पगड़ी तहूँ गिरा दिलो है। मामा डीलरी के पगड़ी है गिरा दिलहा है। हे ये मैयो। जय हो जय हो। अहाँ तऽ दिल्ली के मर्याद के गिरा दिलिए। समधी नगर अहाँ केना चलि एलियै, अहाँके शर्म नहीं भेल? जलानी सखी बहिना सब। जय हो जय हो। हैं, एहि ले कहै छै जे राज में मौगी मालिक होइ छै, ओहि राज के कोनो शोभा नहीं होइ छै। नाना प्रकार के बात सखी बहिना चौल मजाक में मामा के कहि देलकै। भैया नैना से एलो रे मामा माय के बोले हो। भैया नैना से होलो न मामा माय के बहलै हौ। हे बेटी, एह एकटा बेटा ले मानव काशी करबट दै छै हे। बेटी एक बेटा ले मानव काशी करबट दैया है। बेटी एह जनमल बेटा पोसल हमर मरैले जाइ छै हे। बेटी जनमल बेटा पोसल हमारा मरैले जाइया है। बेटी 14 कोसा राज में एकेटा दीप जलै छै हे। बेटी 14 कोस राज में एकेटा दीप जल है। बेटी जय हो जय हो। 14 कोस राज में एकेटा दीप जलै छै आ उ दीप जब उता गेलै तऽ हमरा कर्म करै ले दुनिया में कोई नहीं छै। जय हो जय हो। कर्म करै ले दुनिया में हमरा कोई नहीं मिलते। मामा माँ जय हो। आहो। जय हो जय हो। बेटी आओ। हम तो संतान के लिए मरे छियै। सच में हम बेटा के कारण इज्जत प्रतिष्ठा के नहीं देखे लागलिए, भारी विपैत के मारल छियै। आओ। बेटी ए! परिस्थिति मानव के हर किछ करा लै छै। समय अगर मानव के पड़ जाइ छै तऽ जे काज नहीं करे के चाही से काज करे ले पड़े छै। जय हो जय हो। समय एहन लागि गेलै जे हम समधी नगर दिल्ली नगर से चलि एलियै। बेटी आब एहि चीज के तोरा सबके भला बुझ या बुरा बुझ, लेकिन हम अपना परिस्थिति बस में पड़ के एलहुं। सखी बहिना कहलखिन माय कौन एहन दुख? कहलखिन सबसे पहले तो भारी दुसह दुख एहि बात के छै जे एकेटा डिबिया बड़े छै संसार में। 7 गर्भ गर्भे में तुबि गेलै, 8वीं गर्भ में एकटा मक्का मदीना ओलिया वीर खोदाय आहो मंगनिया बेटा एकटा दुलरुआ साहेब देलकै। जे बेटा के शौक से नदानी अवस्था में शादी रचलिए, जे एकेटा बेटा ये पुतोह के मुंह देख लेबै, मरब की देख बचाउ। लेबै। से बेटा मक्का मदीना से पान ला के लिए आ जे रन में बाबा दादा 7 पुरखा नौजा में मारल गेले, वही रन खेत के जतरा बेटा बना देलकै। बेटी हमरा सक जोगल रहते, अगर बेटा हमर भाग जेते तो हमरा तो जे दुख हेते भगवान दिल्ली में जे दुख अल्लाह देते देते, हमरा पुतोह के कोन गंजन दुनिया में। एहि कारण हम बेटा के कारण पुतोह के लियाबे एलो। हमरा विनती के सुनो, एक बेर जा हमरा समधी मियाँ झमझम के कह दी हो जे तोर समधी कना भासर के लियाबे ले जयपुर के सिवान पर बैसल छौ। एक दूगो सखी बहिना मामा माय ले रुकि गेले आ कना महासर के लए के और सखी बहिना जयपुर नगर लौट के चलि गेले। चलि गेलै। श्रोता भगवान आहो समधी नगर जा रहल। सब सखी बहिना सब लौट के चलि गेले जयपुर राज। जाहो जाहो। आ कना महासर के माय के कहिए मामा, जकरा द्वार पर नव समधिन के दोला लागल छै ओ निश्चिंत भेल छियै। अहाँ के द्वार पर नव समधिन के दोला आयल ये, कना के लियावे ले भारी विपतल छै में विलंब नहीं करियो, जल्दी हिनका विदा कह दियो। समय ई समय केकरो नहीं छियै, ई दिन दुनिया केकरो नहीं छियै। नहीं छियै बाबू साहब। दुसह दुख के मारल ये समझी। जय हो जय हो। श्रोता भगवान मामा मौसी माय के सारा परेशानी सारा फिजरत के जैन गेले। कना महाशय के, कना महाशय के माय बाबू भैया सखी बहिना भाभी सब कियो मिल के अर्जी केलखिन, बेटी अगर समय में साथ मानव नहीं देते तो कथी ले कर कुटुम्ब हित बन दोष महीन संसार में होइ छै। तोरा सास के भारी दुख पड़ल छौ, एहि समय में अगर तू सासुर जाके सास के मदद नहीं करबहो तोरा सुहाग के लिए तोर सासू मर रहलै है। कह सुन के कना महासर ते रोदना करे जार बेजार मार, ए नदानी वेश में हमरा सासुर तू भेजे छी, नहीं चले के लुरि ये, नहीं भोजन बनावे के लुरि छै, नहीं ससुराल बसे के लुरि छै, लोग नगर के हंसते हंस दुस के मारते मार देतई। आहो। जय हो जय हो। माँ कहलखिन बेटी बड़ा से बड़ा और छोट से छोट घर के बेटी अगर सासुर जाय छै तो हुनका देख के लोग चौल मजाक करे छै, हंसै छै। जय हो जय हो। ई कोनो बुरा बात नहीं छी। जाओ सब सखी बहिना माय सहित मिल के आधार ने धिया के लेने जयपुर के सीमान पर चले। मामा मौसी माय दोला के ओहार के हटा दिलकै आ पुतहुआ रानी के भरि पांच बेटी के समान पकड़ के हृदय लगा के दोला में बैसावे लागल। जय हो जय हो। बेटी आओ चलो चलो डिलरी नगर जई जई नगर में जीवन तोर बीततई। आह कना महसिर कहल के माये ई उचित होइ छै? उचित है छै। मामा राजा के रागई बेटी राजा के पुतहुआ छियै माँ। माहे गे राजा के रा बेटी राजा के पुतहुआ छियै गई। हे ये सासू जिया जिया हो। हे है बिना यदि न गवनमा के हम ससुरवा जैबै माँ। मौसी बिना दिन गवनवा के हम ससुरवा जइबै माँ। हे ये मैयो। बोला बोला, जय हो जय हो। हर बर जतरा दिलरी से ये बना के लिए ये। माता हर बर जतरा दिलरी साहेब बना के लिए। माय राजा के बेटी या राजा के पोतो या हर बर जतरा बना के लिए हमरा माता पिता के सब चीज जोड़ल रहे। कोनो चीज नहीं दे सकले, एगो सिंदूर के पुड़िया नहीं दे सकले, केना के छुछे हाथ दे। जय हो जय हो, कुछो नहीं छे। नगर के लोग उल्हन देते। हाँ, ई कदर राजा के आ कोई नीच से नीच घर के लोग के नहीं छिए। नहीं छियै मैया। आहो श्रुत भगवान है। जय हो जय हो। मेरी माँ बहन बाबू भैया सब है। आओ। कना महासर के मामा माय साउस पकड़ लेल के बेटी ई बात तू क्या बोले छौ। 14 कोस के राज में एकेटा बेटा आ एकेटा पुतोह। हैं? कौन चीज के तोरा कमी छे दुनिया में? चलो जे तू लेबे तोरा हम मनमाना लाइव के देबो, तू क्या काने छ? आहो सब चीज देबो, चलो ने। तोरा कोनो ननद छ जे उल्हन देतौ? कोई ने उल्हन देतौ। दौड़ दियाद गोतनी पड़ोसनी छै जे उल्हन देते। चलो एगो साउस एगो पुतोह एगो स्वामी। हाँ। कल के मार मैया ये हमरा मन नहीं पतियावे छै जहाँ हमरा नहीं किछु कहबै। आहो माय एगो डोला पर बैसै से पहले एगो बचन के मान ले गए माँ। मैया डोला से बैसै से पहला एगो बचन के मानियौ ये। सासू कहानियाँ सुनियौ ने ये। सासू कहानियाँ सुनियौ ये। आहो कलखिन बाजो माय के तऽ पुतोहु के लाभ नहीं रहे, कहे जे तू बाजब बाजो। कलखिन माँ एगो शब्द हमर सुनि लिअ, अहाँ तऽ दिल्ली नगर से हमरा बाबा के राज जयपुर चलिए नहीं लिए। जय हो जय हो। आए कलखिन हाँ समय लागले तऽ आबे पड़ले। कलखिन आब एगो काज और कह दी मैयो, एगे हमारा बाबा के राज में गए पत्ता बिछा के खा ले गए माँ। माय हे गे हमारा बाबा के राज में पत्ता बिछा के खा ले गे माँ। सासू जय हो जय हो। तबे हमें है डिलरी नव ससुररिया जइबो है। सासू तबे हमें डिलरी नव ससुररिया जइबो है। ई कोनो बात भेलै? कलखिन यह बात तऽ भेलै। कलखिन भूख लागते तऽ भोजन नहीं कह सकै छी, अभी भूख नहीं है आ की आप बात बोन में खाओ। कहलखिन ई बात नहीं भेल, घरे से खा के चलिए। कलखिन एहिमे कारण की है से बताबो। कलखिन माय एहिमे कारण एगो बात के छै स्पष्ट अहाँके कहि दै छी, हम राजा के बेटी छियै आ जयपुर नहिरा से छूछे हाथ अहाँके घर जाइ छी। साउस सन के नीक नहीं आ साउस सन के खराब नहीं दुनिया में कोई। नया नजीजर साउस पुतहुआ रानी के लए जाइ छै तऽ परिचय काल कहल सकर ती तऽ पुतोह मीठ। पुतोह मीठ। आ 2-4 महीना जब पुतोह ससुराल में बसै छै तऽ बुढ़िया माय के नानी याद कए दै छै। जय हो जय हो। तब कहल बज्जर गिर जाए बेटा पुतोह पर, बज्जर गिर जाए ओकरा कमाए पर, हमरा कोई आशा नहीं, हमरा एगो घर चाहिए, हमर जगह जमीन छोड़ दे जो कमा के खइहे। आह जय हो जय। माय नया नई तऽ सबके मान सम्मान होइ छै। एहि लेल आइ नहि कहबै, काल्हि नहि कहबै, 1 महीना नहि कहबै, दोसर महीना जरूर कोनो ने कोनो हमरा से गलती अहाँ ले भए जेतै। अहाँ तऽ झट सिना कहि देबै जे केहन वंश खानदान के रही, देख ली ने राजा के बेटी रही, आवे कला छुछे हाथ खोछा में धान नहीं दिलको, एगो दुइब के मूड़ी नहीं देलकौ आ छुच्छे हाथ नहिरा से लिया के नान लियो। जय हो जय आह। केहन भाय बाप रहो, केहन माय रहो, लेकिन एहि जंग तऽ हमर दोष नहीं छै, दोष तऽ अहाँके यऽ ने। आ उल्हन हम सुनबै। एहि कारण हमरा बाबा के राज में अहाँ पत्ता बिछा कऽ अगर भोजन कए लेबै तऽ हमहूँ अहाँके कहि देब जे देखलहो नहि तोरा केहन इज्जत रह जे हमरा बाप के राज में पत्ता बिछा कऽ खेलहो। हैं? अहाँके जे डर हैत अपना इज्जत प्रतिष्ठा के बचावे के तऽ हमरा नहि उल्हन देबै, आ हमरो जे लाज हेतै इज्जत प्रतिष्ठा बचावे के तऽ हमहूँ अहाँके नहि किछु कहब। नहीं झगड़े कहबै। समाप्त भए जेतै। मामा मौसी माय कल जोड़ि लेलकै पुतहुआ रानी ले, वचन दै छियौ तोरा कहियो हम उल्हन नहि देबौ। चलो हमर जाति धर्म नहि गमाबी। कही सुन के मामा मौसी माय दोला पर दुल्हन के बैसा लेलकै। भैया उड़लै डोलिया दिल्ली रे नागर के जाइ छै रे ना, भैया उड़लै डोलना दिल्ली रे नागरिया जाइ छै रे ना। भैया उड़लै डोलना दिल्ली हो नागर के जाइ छै हो ना, भैया उड़लै डोलना दिल्ली हो नागर के जाइ छै हो ना। भैया छान के पालक में डोलना चलिए अयलै रे ना, भैया कासिमपुर बाजार के नाजादी के अयलै रे ना। भैया डोलना के दुल्हन आगू में रोए के देलकै हो, भैया डोलना के दुल्हन आगू में रोए के देलकै हो। भैया जयपुर के लड़की बड़ा चतुर रहै रे, भैया जयपुर के लड़की बड़ा चतुर रहै हो। भैया डोलना पर से कनिया हो उतर गेलै हो, भैया डोलना पर से कनिया हो उतर गेलै हो। अरे अल्लाह मामा मौसी माय से रे जवाब करै रे, भैया मामा मौसी माय से हो जवाब करे हो। सासू सुन लियो बचनिया ये हमार यहाँ ये ना, सासू सुन लियो बचनिया ये कहानिया मैयो ये ना। सासू सुन लियो बचनी ये हमारा यहाँ ये ना, सासू सुन लियो बचनी है हमारा यहाँ ये। मामा हमरा बचन के सुनियो। अही जंग बगले में कासिमपुर बाजार बड़ा नामी हटिया लागै छै। कलखिन बाजो बाजो my हमरे बाबा के राज में छै, आ हमें भैया बाबा के डर से कहियो नहीं बोललियै, नहीं कहियो कासिमपुर बाजार हटिया घूमै ले। जय हो जय हो जय हो जय। ललसा हमरा जीव में लागल छै कासिमपुर बाजार देखे के, एक बेर हमरा जे देखा देतियै ने, आ ससुराल जाइ छियै घुरि के आयब कि नहीं आयब, ललसा लागले रहि जेतै। मामा मौसी माय दोला पर से दुल्हन के उतारि लेलकै, आ बगले में कासिमपुर बाजार रहे, उंगली पकड़ि लेलकै जेना my बेटी के घुमाबै छै। आहा बेटी के समान उंगली पकड़ि लेलकै पुतहुआ रानी के मामा my, आ कासिमपुर बाजार लए गेलै, आ गली गली घुमा घुमा के पुतहुआ रानी के देखाबै, इएह छियै कासिमपुर बेटी। जय हो जय हो। इएह छियै कासिमपुर बाजार, यही हटिया के नाम दुनिया संसार में चलै छै। श्रोता भगवान बड़का बड़का मनिहारा दुकान ले जाय कना महासिर तक खड़ा भए के कनी देर तक देखते रह जाय। मामा माय के मन में भेलै जे दुल्हन के किछु लै के मन छै। कहलखिन बेटी जय हो जय हो। जे तोरा लै के इच्छा छै झट सिना ले, विलम्ब नहि करिए, आ चलो विलम्ब नहि करना छै, बहुत समय भए गेल। बेटा के कारण मामा माय के कलेजा में सैन मारे छै, सैन मारैये। बड़काओ नमहर मनिहारा दुकान में जाके कना महासिर के बैठा देलकै मामा सासू, आ फरमाइश कए देलकै। मामा लग से अलग भए गेलै, दुल्हन अपना ऑर्डर से सारा चीज मंगावे लागल। कनिया प्यार के गए पायलवा जोड़ा लगा के लै छैये, कनिया प्यार के हे पायलवा जोड़ा लगा के लैया हे। आ दुलहीन सब उंगरी के प्यार के आधा बिछिया लै छैये। कनिया सब उंगली के प्यार के आधा बिछिया लैया ये। कनिया डार के डर कसनी दुलहीन जोखा जोखा लै छैये। कनिया डार के डर कसनी दुलहिना जोर जोर लैया ये। कनिया मखमल के चोलिया बूटेदार लै छैये। कनिया मखमल के चोलिया बूटेदार लैया ये। दुलहीन सब चिल्ला लियो। हाँ है शंखा चूड़ी हाथ के कंगन लै छैये। दुलहिन शंखा चूड़ी हाथ के कंगन लैया है। कनिया शंखा चूड़ी हाथ के कंगना बह के जौसन जाहो जाहो। कनिया गल्ला गिरमल हार जोड़ा लगा के खरीदे है। कनिया गल्ला गिरमल हार जोड़ा लगा के खरीदे है। कनिया मुख के रामिसिया आँख के कजला लै छैये। कनिया मुख के रामिसिया आँख के कजला लैया ये। दुलहीन कान के बाली नाक के ये बेसरिया लै छैये। दुलहीन कान के बाली नाक के बेसरिया लैया है। दुलहीन नाक पर ये नथुनिया जोड़ा लगा के लै छैये। दुलहीन नाक पर के नथुनिया जोड़ा लगा के लैया है। कनिया रंग ते गई बिरंग के प्यार के यारतवा लै छैये। कनिया रंग ते गे बिरंग के प्यार के यारतवा लैया है। दुलहीन हे गई सौथिया सिंदूर केस के गए गजरवा लै छै गए। दुलहीन सोखिया सिंदूर केस के गजरवा लैया है। श्रीकार जय हो जय हो जय हो। सब चीज ला रहा है। 16 सिंगार 32 आवरण प्यार के पायल नेपुर पियोठा प्यार के बिछिया डाँर डर कसनी दक्षिणी चीर पटोर गल्ला गिरमल हार आँख के कजला मुख के मिसिया कान के बाली नाक के बेसे नाक नथुनिया सोथिया सिंदूर मंगिया टिकुली बाल के गजरा। हाँ जोड़ा लगा लगा खरीद समय लागल छै। जय हो जय। आ दर्पण जोड़ा लगा लगा ले। जोड़ा लगा लगा कना महाशय बुरका खरीदे। वो एक रंगा ड्रेस आवे छै ऊपर से नीचा करिया शरीर के ढके वाला। भैया एक बेर फरमाइश मामा पूरा देलक हो। भैया एक बेर फरमाइश मामा पूरा देलक हो। भैया दुलहिन के मामा कासिमपुर में पूछै छैये। भैया दुलहिन के मामा कासिमपुर में पूछै हो। जिया जिया हो। शिकार जय हो जय हो। सारा चीज कना महासर मन पसंद लेलकै। आ तब मामा मौसी माय कहलखिन दुल्हिन सारा चीज भऽ गेल, आब किछु बाकी नहीं ने रहल। कहलखिन माँ सब चीज तऽ भए गेल, एगो चीज मन के लायक नहीं भेलै। नहीं कौन भेलै। चीज? कहलखिन ई चीर पटोर पर के लहंगा जे छै, ओढ़नी जकरा कहै छियै, ई हलुक भए गेलै, एको रत्ती ओजन जानदार नहि छै। भरिगर नहीं बुझाइए। जय हो। कहलखिन दोसरे लए लिअ। कहलकै दोकाने मे नहि छै। कहलखिन बना तऽ नहि सकै छियै, जाब अहाँके हम बना कऽ देब। कहलखिन बनबैए के भाव छै। कहलखिन बाजू ने, विलम्ब नहि करी, की कहै लए चाहै छियै? कहलखिन माय हमर विचार छै जे 12 पसेरी नेपुर खरीद के एहिमे गुथा दियौ। मामा मौसी माय झट से 12 पसेरी नेपुर खरीद के गुथा देलकै। मनपसंद सारा सामान भेलै, कना महासर के मामा माय लेने एलै आ डोला में बैसा लेलकै। चल दिल्ली भैया।